रहथिन ककरो नजर गुजर नहीं चल सकैया। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। सब गोटे वृंदावन जा रहल छथि। हाँ, हमहूँ अहाँ सब गोटे बड़ा प्रेम भाव से बोली प्रेम से वृंदावन धाम की जय हो। अरे वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। आस का मन करैया जाएगा। किनका किनका मन करे हाथ उठाओ तो। अच्छा टिकट कटबै छियै वृंदावन जाने को, फिर जाय काल में मना नहीं करबे करो। वृंदावन जाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी राधे। चाहता है। वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन वृंदावन में बाके बिहारी, बाके बिहारी श्री कुंज बिहारी, बाके बिहारी श्री कुंज बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, नैना लड़ाने को जी चाहता, नैना लड़ाने हरि बोल। चाहता है, नैना लड़ाने को जी चाहता, नैना लड़ाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है। राधे। वृंदावन में जमुना महारानी, वृंदावन में जमुना महारानी, वृंदावन में जमुना महारानी, वृंदावन में जमुना महारानी, जमुना महारानी श्री जमुना पटरानी, जमुना महारानी श्री जमुना पटरानी, डुबकी लगाने को जी चाहता, डुबकी लगाने लगाने को जी चाहता है, डुबकी लगाने को जी चाहता है, डुबकी लगाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। वृंदावन जाने को जी चाहता है। और वृंदावन का खासियत की, वृंदावन में संत बहुत है, वृंदावन में संत बहुत हैं, संत बहुत है महंत बहुत है, संत बहुत हैं महंत बहुत हैं, वृंदावन में संत बहुत है, वृंदावन में संत बहुत हैं, वृंदावन में संत बहुत है, वृंदावन में संत बहुत हैं, मस्तक झुकाने को जी चाहता, मस्तक झुकाने को जी चाहता है, मस्तक झुकाने को जी चाहता है, मस्तक झुकाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता, वृंदावन जाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है, अरे वृंदावन जाने को जी चाहता, वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन को जीता है जान, वृंदावन जाने को जीता है जान, राधे राधे गाने को जीता है जान, राधे राधे गाने को जीता है जान, वृंदावन जाने को जीता है जान, वृंदावन जाने को जीता है, वृंदावन जाने को जीता है जान, वृंदावन जाने को जीता है। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की की जय हो। वृंदावन में बड़ा दिव्य चंद्राकार थोड़ा ट्रेवल बेस कम कर दिया। भवन के निर्माण नंद बाबा करेलखिन है। बड़ा दिव्य लीला से भऽ रहल छै। प्रातः काल भगवान के नेत्र खुजलनि, नींद खुजलनि, गैया सब चरैल जाइत रहथिन। लल्लो के भेलनि मोन जे हमहूँ गैया चरबै लए जाय। यशोदा मैया के आँचर पकड़ि के, मैया हमहूँ जायब गैया चरबै लए। लल्ला अहाँ छोट छी, अखन गैया लथार मारि देत तऽ दाँत टूटि जायत अगुलका, केहन लागत? अखन नहि जाउ, पैघ हैब तखन। नहि मैया हमहूँ जायब, गैया बदमाश नहि छथिन, लथार नहि मारथिन, हमहूँ जायब। लल्ला गाय चरबैके दिन होइ छै, पंडीजी दिन तकथिन, कोनो बात। 5 वर्ष के भगवान भऽ गेलखिन। 5 वर्ष जब भय मुरारी गई, 5 वर्ष भेला पर कहाँ जाय आपन महतारी, मात जाब मैं धेनु चरावन। गाय चरबै लए जायब। भगवान पहुंच गेला शांडिल्य मुनि लग में। बाबा बाबा चलू चलू, दिन तकै के लेल पतरा लऽ लिअ। बाबा के जीवन धन आयल अल्लाह श्याम सुंदर के दर्शन। पतरा लऽ के विदा भेलखिन। बाबा एकटा बात एते कहि दै छी, ओतऽ गप नहि कयल हैत। की हमर मैया के मोन छै 2-4 साल के बाद दिन होय, लेकिन हमर मोन है अजके दिन हेबाक चाही, अजके दिन अजके तकबै, दोसर दिन का नहि। भगवान का आदेश, मैया इशारा मारि देलखिन दूरे से, बाबा कनी। बाबा बुझि गेलखिन बात। पतरा देख कहलखिन मैया एहि साल अगर नहीं करबै काज तऽ अगिला साल से गुरुए शुद्ध नहीं हेथिन। अजके टा दिन भऽ रहल है, ओकरे नाम छै गोपाष्टमी। वएह दिन भगवान कार्तिक मास में गैया चराबै लए, बछड़ा चरबै लए पहिले गौचारण करै लए भगवान गेलखिन हँ। और ओहि गौचारण लीला में खेल खेल में बत्सासुर नामक राक्षस, अघासुर नामक राक्षस और बकासुर नामक राक्षस, ई 3 टा राक्षस के भगवान वध कऽ देलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। ब्रह्मा जी के मोह भऽ गेलनि, ग्वाल बाल के हरण केलखिन, बछड़ा के हरण केलखिन। भगवान हुनको मोह के भंग कऽ देलखिन। केना? ब्रह्मा बनि कऽ बैस गेलखिन गद्दी पर जाकऽ। आ द्वार पार के कहलखिन आइ काल्हि नकली ब्रह्मा जी के चलती भऽ गेलै हँ, सावधान, अगर कहीं नकली ब्रह्मा यदि पकड़ाय तब रस्सा में करकरा के बन्हि कऽ आनब ओकरा। ई जे गेलखिन कनि देखे ले वृंदावन में, देखिए की भऽ रहल छै। तो भगवान तो जगत के निर्माता छथि। ईशावास्यमिदं सर्वम यत किंचित जगत्याम जगत, की नहि कऽ सकै छै? व्यापक विश्वरूप भगवान। भगवान अपने ग्वाल बाल भऽ गेलखिन, अपने भऽ गेलखिन बच्चा। एते दिन घास चरलखिन, भगवान बच्चा बनि कऽ दूध पीलखिन, सबके मनोरथ पूर्ण केलखिन। ओ जे हुलकी दे लेलखिन तऽ देखलखिन वएह लीला होइत, out of control, brain haemorrhage नहि भऽ जाइ छै लोकके, सएह वला बात। ब्रह्मा जी के संतुलन गड़बड़ा गेलनि, भेलनि जे आब खसि पड़ब, जाइ छी गद्दिए पर बैसब, पानि तानि पीब, चेला सबके कहबै कनि ग्लूकोज तुलकोज देत। ओ जे एलखिन तऽ देखलखिन गद्दी पर ब्रह्मा जी के बैसल, द्वारपाल रस्सा में बन्हि लेलकै। हे हम ब्रह्मा हैं, कहलकनि देखे नहीं छियै हमर मालिक छथिन बैसल गद्दी पर में, ई मुँह कान बना कऽ घूमै छथि, लोकके ठकै छथिन, अखने देह हाथ सोझ कऽ देबऽ। ओ जे लऽ गेलखिन तऽ सब देखै छथिन ब्रह्मा जी बैसल छथि। हम ब्रह्मा जी देखलखिन श्याम सुंदर कन्हैया, चरण पर खसि पड़लखिन। 49 टा श्लोक में स्तुति केलखिन। नौमिड्यते बपुषे तड़दिम्बराय गुंजावतंस परिपुच्छल षण्मुखाय वन्यस्रजे कवल वेत्र विषाण वेणु लक्ष्मश्रिये मृदुपदे पशुपांगजाय। क्षमा कऽ दिअ सरकार। भगवान कहलखिन एहिसँ क्षमा नहि हैत, अहाँ हमर भक्त के हमरा से विमुख केलहुँ 1 साल के लेल। बाल बाल हमर अंग छियै, सखा छियै, हमरा लगमे जे भगत सबके आनि दैए ओकरा पर हम बड्ड प्रसन्न होइ छियै। तैं लोक जे कथा कीर्तन के इंतजाम करै छथिन, लोक हकार दै छथिन, जतेक लोक भगवान लग हेथिन भगवानके हृदय गदगद भऽ जाइ छै। जे अनै छथिन हुनका पर ओतेक प्रसन्न। अखन के बजेलथि हँ सब गोटेके? महान सरकार। भगवान कते प्रसन्न हेथिन। एक बेर कनि हुनकर आयोजन के लेल सब गोटे ताली बजा दियौ। कतेक पैघ आयोजन छै, सबके बजेलथि हँ, सबके व्यवस्था दिन राति कऽ रहल छै सरकार। बजेलथि, भगवान कहलखिन अहाँके कलयुगमे आबऽ पड़त, भक्तमाल ग्रंथ लिखऽ पड़त, भक्तक महिमाके प्रचार करऽ पड़त। वएह भेलखिन नाभाजी, संत शिरोमणि नाभाजी। बोली प्रेम से नाभादास जी महाराज की जय, भक्तमाल ग्रंथ की जय। तखन हुनकर प्रायश्चित भेलनि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एक दिन भगवान जेठ अखार के महीना गोचारण करैत रहथिन, गाय सब जाके जमुना जी के जल पी लेलखिन, सब गोटे के प्राण छूटि गेलनि। भगवान देखलखिन एहि जमुना जी के जल में कालिया नाग आबि कऽ नुकायल, एकरा बाहर करबाके। कालिया नाग दूषित कऽ देने रहथिन जलके। भगवान तऽ सबके जिया देलखिन, लेकिन भगवान एक खेल केलखिन। खेल जमुन तट रचयो मसाला, धाय कदम्ब चढ़े नंदलाला। भगवान खेल केलखिन, गेंद गेंद खेलाय के खेल केलखिन। भगवान के बारी एलनि तऽ बड़ा जोरदार शॉट मारि देलखिन, गेंद जाके जमुना जी के जल में। बिल्ल मंगल कानऽ लगलखिन, सरकार हमर गेंद हमरा बाबूजी हाट पर से कीन के आनि के देने रहे, आब नहि लऽ के जेबै तऽ बाबूजी नहि आनि देत, मारत। भगवान कहलखिन चिंता नहि करू। कदम के वृक्ष पर चढ़ि के भगवान सीधे जमुना जी के जल में छलांग मारि देलखिन सीधे। तीन लोक कर भार ले कूदी परे अहसीस, थिरक उठे मृदपद कमल फण 71 30। 101 टा मुहरे काल्यानाक। भगवान सीधे लात मारलखिन, ए उठ चल निकाल एतऽ। हमर पटरानी कलिमल हारणी जमुना जी के दूषित कऽ रहल छी अहाँ। काल्याना आक्रमण कऽ देलकनि भगवान पर में, भयंकर युद्ध भेलनि दुनू गोटे में, भगवान परास्त कऽ देलखिन। जे मुँह लऽ कऽ मारैके प्रयास करै छनि थकुचि देलखिन ओकरा, चढ़ि गेलखिन फन पर में। फन फन नृत्य करत नंदलाला, मुरली अधर धर श्याम तमाला। भगवान नाचऽ लगलखिन। आइ जे दृश्य देखलखिन भगवान महादेव, कहलखिन हमरा होइ छला जे हम बड़का नचनिया छी, हम हमरा सनक केओ नर्तक एहि जगतमे, हमर नाम नटराज छी, तऽ हम तऽ पहाड़ पर नचै छी, लेकिन हमर स्वामी हमर इष्ट श्याम सुंदर कन्हैया साँपक फन पर नाचि रहल छथि। दौड़ के एलखिन माला लेने, आ भगवान के माला पहिरा देलखिन, तऽ भगवान के दुल्हा बना लेलखिन, स्वामी बना लेलखिन। तैं भगवान के नाम पड़ि गेलनि नटवर। महादेव का नाम की छे? नट, नटराज। आ श्याम सुंदर का नाम की छे? नटवर। वर मने की छै? दुल्हा, बर। तैं भगवान का नाम नटवर पड़ गेलै। बोली प्रेम से नटवर भगवान की। बड़ा दिव्य नृत्य केलखिन हँ। कालिया क्षमा याचना केलखिन। भगवान कहलखिन निकलू जल्दी से। कहलखिन सरकार बाहर जायब, हमर शत्रु गरुड़ जी हमरा मारि देतथि। कहलखिन आब नहि मारतथि, दुश्मनी रहए अहाँके, डरसँ नुकायल रही गरुड़ जीके डरसँ, लेकिन आब अहाँके मस्तक पर जे हमर चरण चिन्ह पड़ि गेलै, स्टम्प मोहर, आब ई जे चिन्ह देखथिन गरुड़ जी तऽ हृदयसँ लगेतथि। हम अहाँ ई की करै छियै पता है? ई चरण की छियै? ई भगवानके चरण छियै। की छियै? चरण। जे जीव अपना मस्तक पर ऊर्ध्व पुंड चंदन धारण करै छथि हुनका देख के जमराज भयभीत भऽ जाइ छथिन। अरे ई तऽ भगवानके भक्त छथि। साष्टांग प्रणाम करै छथिन जमराज वैष्णवके देख के। कतऽ सामर्थ्य छै वैष्णव भक्तके किछु कऽ पेथिन? सम्भव नहि छै। ताहि दुआरे कंठी ली तैयो आ नहि ली तैयो ई टिकली तिकली वाला जे चानन होइ छै तकरा सबके छोड़ू, नमहर दियौ एतऽसँ एतऽ तक। की देबै कि नहि? जमराजसँ बचबाक हुए, नहि तऽ लाठी तऽ रखने रहै छथिन, पीठ के चमड़ा ऊपर कऽ दै छथिन। बचबाक हुए चानन। अपना सब ओहिठमा देखबै ओ छठिमे एतऽसँ सिन्दूर एतऽ तक। नहि होइ छै सिन्दूर हार, एतऽसँ देखबै भिड़ा छठि भगवानके चानन यदि गोपी चंदन करब, एतऽसँ नहि करऽ पड़त बेसी, एतऽसँ करू, चकाचक भऽ जेतै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान आगू प्रलम्बासुर नामक राक्षस के उद्धार केलखिन हँ, धेनुकासुर नामक राक्षस के उद्धार केलखिन हँ। भगवान आब बंसी बजबैत जाइ छथि गैया चरबै। एते दिन तऽ रूप माधुरी के देख के गोपी सब तऽ मोहित रहबे करथिन, गोपी सब जाइ छथिन उलाहना दै के लेल भगवान के। एते दिन कोन, एते दिन तऽ अनर्थ होइते रहे। अनर्थ मने की, हमर सबके प्राण चलि जाइए अहाँके देख के, अहाँके रूप माधुरी के दर्शन कऽ के। देखे के लाम तऽ बड नीक लगैए, लेकिन अहाँ जहन जंगल चलि जाइ छी तऽ भरि दिन प्राण अहोरिया कटैत रहै। लेकिन आब अहाँ की कऽ रहल छी, ई बाँसुरी नहि, हमर सौतीन छी, सौतीन। एहिमे जे फूक मारि दै छी अहाँ तऽ घरक काज बिसरि जाइ छी हमसब। पानि भरै लए जाइ छी, साउस कहैए पानि आन, बंसीके धुन सुनि कऽ बिसरि जाइ छियै, गोबर लऽ कऽ अबै छियै डोल मटकीमे पानि भरैके साथ ही गोबरे लऽ कऽ अबै छियै, साउसके लिअ पीबू। साउस पकड़लकै केस, ई पानि छियै, मूड़ी दऽ देबो एहिमे। कतऽ रहै छौ तोहर सबके मोन? कहलकै श्याम सुंदर कन्हैयाके जे बंसीके धुन सुनलियै ने से मोन उड़ि गेल। हाँ, किया नहि मोन उड़तौ, मोनके सम्हार। भगवान बंसीके फूंक मारि के जेना झाँपल आगिके पजारैके लेल फूंक मारऽ पड़ै छै, तऽ प्रेम तऽ सबके छै भगवानसँ। किछु व्यक्ति आउट ऑफ कंट्रोल आ किछु व्यक्ति आउट ऑफ अंडर, भीतर कऽ कऽ। किछु व्यक्ति लाजसँ प्रेम नहि करै छथिन, दूरेसँ प्रणाम, लोक की कहत, भागवत सुनै लए जाइ छै, लोक की कहत, झोरी माला टंगने छै, लोक की कहत, चानन कऽ लेने। कहू तऽ एते सुन्दर कनिया चानन कऽ कऽ मुँहके बिगाड़ि लेलकै। हँ, एहनो लोक सब छथिन। एते सुन्दर कनिया, मंगलसूत्र छै कते सुन्दर, कंठमे तुलसी कोन पहिरे काज। बुढ़िया सब गाम सबमे मरे वाली बुढ़िया सब जे होइ छै ओ सब कहैत रहै छै, मरतै तऽ जरूरे, लेकिन केहन बात करै छै से देखियौ। एहिसँ पैघ मंगलसूत्र की हेतै? मंगलसूत्र मने की, जे मंगल करे ओ धागा जे मंगल कऽ दिया। तो तुलसी के माला से पैघ मंगल और के कऽ सकैए जगत में, से हमरा कहू, कऽ सकैए? गोपी सब भगवान के प्राप्ति करे ले व्याकुल भऽ गेलखिन हेँ, लेकिन भगवान ध्यान नहि देलखिन, कियाकि भगवान ओकरे पर ध्यान दै छथिन जकरा पर राधा रानी के कृपा भऽ जाइ छै। तऽ सब गोपी सब गेलखिन श्री राधा रानी के शरण में। किनका शरण में? राधा रानी की जय, महारानी की जय, राधा राधा रानी की जय, महारानी की जय, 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 बोल बरसाने वाली की जय जय जय, बोल बरसाने वाली की जय जय जय, रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय। हरि बोल। राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, बरसाने वाली की जय जय जय, बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय। जय, वृषभन बाबा की जय, कीर्ति मैया की जय, वृषभन बाबा की जय, कीर्ति मैया की जय, वृषभन बाबा की जय, कीर्ति मैया की जय, वृषभन बाबा की जय। बोलो राधे कन्हैया की जय जय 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 जय। राधा रानी की जय, महारानी की जय। राधा रानी की जय, महारानी की जय। शरद गए हेमंत ऋतु, आए अगहन मास, करण लगी सब ब्रज वनिता, पूजा व्रत उपवास। सब गेलखिन हैं। एक बार वृषभानु कुमारी बोली सखिन मृदु बचन उचारी। थोड़ा को कम कर। 100 गोटे राधा रानी के दरबार में गेलखिन हैं, प्रार्थना केलखिन, हे राधे रानी श्याम सुंदर कन्हैया हमरा सब पर कना कृपा करती। राधा रानी मंत्र देलखिन हैं समस्त गोपी सबके। राधा रानी तो करुणामयी छथिन, कृपामयी छथिन। कियो कहते अपन बरक पता, बर कना प्राप्त हैत से अपन स्वामी क्यों बैठ सकैया, लेकिन करुणामयी रसमयी कल्याणमयी आनंदमयी राधा रानी मंत्र देलखिन गोपी सबके। अगहन के महीना आबि रहल छै, जाओ जमुना जी के कात जाके दुर्गा जी के कात्यायनी के मूर्ति बना के बड़ा प्रेम से हुनकर सेवा पूजा करब। एहि मंत्र से कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोप सुतम देव पतिम मे कुरुते नमः। एहि मंत्र के जप केला से भगवान अनुकूल भऽ जाइ छथिन। भगवान हमर पति होयत, पति होयत। हे नंद बाबा के बेटी, नंद बाबा के बेटी छथिन कात्यायनी मैया। कात्यायनी जी के मंदिर छनि बड़ा भव्य वृंदावन में। मैया प्रसन्न भऽ गेलखिन, कहलखिन चिंता नहीं करू, अहाँ सबके सबके मनोकामना पूरी पूर हैत। आब तऽ एते आनंद एलनि, ओहि आनंद में विभोर भऽ कऽ सब कपड़ा खोलि कूदि गेलखिन जमुना जी में। भगवान कहलखिन देखियौ हमरे भगत सब नियम नहीं करते तऽ नियम के करते? अहाँ वैष्णव भेलियै एकर मतलब की जे अहाँ डिसिप्लिन के त्याग कऽ देबै? हाँ, अपना एहिठमा अखनो डिसिप्लिन लोकके सिखबऽ पड़ै छै। किया लोक कंठ फाड़ते माइक पर में कहते जे एहि तरहे चलू, एहि तरहे चलू, एहि तरहे चलू, एना करू, ई करू। सरकार सनक व्यक्तिके बाजऽ पड़ै छै, महंत जी के बाजऽ किया बाजऽ पड़तनि से हमरा कहू, अहाँ किया ने अपन नियमके पालन करबै? अहाँ छुट्टी विदा होइ छै तऽ एक दोसरके पाछू हम मारि कऽ लै छी, हम आगू तऽ हम आगू, केना हेतै से कहू? काज चलतै? गलती करै छी कि नहि करै छी? ताहि दुआरे भगवानके भक्त छियनि तऽ आओर डिसिप्लिनके पालन करै, आओर डिसिप्लिनके पालन करै। हुनका लगमे मौन भऽ कऽ जइयौ, मौन भऽ कऽ अगल बगल वाली से झगड़ा कऽ लिअ। ओहि कालमे कहबै नहि चिन्है छियौ हम, मुँह बंद कर, बादमे गप कर। आ वएह कालमे गप करऽ लगै छी, केना काज चलतै? भगवान देखलखिन नियमके त्रुटि, स्त्रीके नग्न स्नान नहि करबाक चाही। भगवान आबि कऽ सबटा चीर के कदमा गाछ पर टाँगि देलखिन हन, कपड़ाके काजे नहि छै, आ कहीं बानर तानर लऽ कऽ भागि गेलै तऽ टाँगि देलखिन। आब अगहनके महीना कते काल हिलकोर थरथरेलथि जखन तऽ कपड़ा पर मोन गेलनि तऽ कपड़े नहि, सबटा टाँगल ऊपर। भगवान कहलखिन गोपी साहब चिंता नहीं, don't worry, आग कपड़ा सरिया के रख, एकदम चौपैत के भगवान फेकल रहे, भगवान चौपैत के बढ़िया से सरिया के आयरन तैरन कऽ के। गोपी सब बुझि गेलखिन हमरा से गलती हुई। श्याम सुंदर ते दास्य करवाम तबोदितम, गलती भऽ गेल। भगवान कहलखिन कान पकड़ू, सब एना कऽ झपने छथिन। भगवान कहै छथिन सबटा लोक लाज के त्याग कऽ कऽ हमरा लगमे भगवान से की लाज? घर में भगवान रहै छथिन, अहाँ कपड़ा बदलै छी कि नहि? भगवान से लाज? भगवान से लाज नहि, भगवान हमर अहाँके अपन छियै। भगवान कहलखिन हाथ उठा कऽ गलती मानू, प्रणाम करू हमरा। अच्छा, प्रणाम केलासँ की होइ छै? जतेक अपराध रहै छै ने, से भगवानके प्रणाम केलासँ समाप्त भऽ जाइ छै। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की। तैं भगवानके प्रणाम। भगवान कहलखिन अहाँके मनोरथ पूर्ण भेल, लेकिन अहाँ जमुना जी वरुण देवताके अपमान केलियनि, ऐसे ही भूल चूक नहि हुए। अहाँ बेपर्द नहेबै किए? स्त्री बेपर्द स्नान नहि करे, पर्दामे रहि कऽ स्नान करे, नियम कऽ देलखिन। जाओ, 11 महीनाके बाद दुनू गोटेके भेंट आयल। भगवान आगू यज्ञ पत्नी पर कृपा केलखिन हँ। इम्हर भगवान जखन गाम पर एलखिन हँ, देखलखिन बड़ा दिव्य 56 भोग बनैत, अंगना नीपल जाइत, सब बड़ा एकदम बात व्यवस्था करैत। आबि कऽ पुछलखिन भगवान नंद बाबा से, कथ्यताम में पिता कोयम संभ्रमो वह उपागतः। हे बाबा, कनि रिपीट बंद करो। आइ की विशेष छियै जे अहाँ यज्ञ कऽ रहल छी? की कऽ रहल छी अहाँ? पूजा पाठ कऽ रहल छी? नंद बाबा कहलखिन सुरपति पूजन करत तैयारी। बालक जुवा झरठ नर नारी, हमसब साल में एक बेर इंद्र पूजा करै छी, ओकरे तैयारी। इंद्र भगवान के पूजा किए? कहलखिन पर्जन्यो भगवान इंद्रो मेघा तस्यात्म मूर्तयः। इंद्र भगवान जल के देवता, मेघक देवता, बरखा देथिन तखने गाछ वृक्ष फसल हेतै। हमसब तऽ वनवासी छी, गौ माता छथि, फसल नहि हेतै, घास नहि हेतै तऽ केना हैत काज चलत? भगवान कहलखिन इंद्र हमर सबके भगवान नहि छिया, हमर भगवान गोवर्धन जी छियै। तो एक मंजिल मकान बनबै में 10 लाख खर्चा, 10 मंजिल मकान बनबै में 1 करोड़, एक मुट्ठी चाउर में 1 करोड़ का आशीर्वाद भेट गेल। लेकिन नहि लोकके जुड़ै छै, लोक कहते सब दिन आबि जाइ छै, पिछला महीना तऽ आयले रही, एखन के आबि गेलियै? ई सम्पूर्ण धरती संत मुनि महात्मा के छियनि, हमर अहाँके नहि छी। परशुराम भगवान जखन ई धरती के पापी से मुक्त केलखिन, सम्पूर्ण धरती दान कऽ देलखिन कश्यप ऋषि के, हमर अहाँके नहि छी। ई धरती महात्मा के छियनि, जेना एखन कुंभ कर छियै, महात्मा के छियनि, हमर अहाँके नहि छी। तैयो हम मारि करै छी, मारि केलासँ काज चलतै? ताहि दुआरे संत मुनि महात्मा टैक्स लै लए अबै छै, टैक्स तुरंत दऽ दियौन प्रेम से। बाबा हमरा इएह जुड़ल, बाबा हमरा एतनी है, हम नहि देब। यदि मना करबनि तऽ सबटा पुण्य लऽ कऽ चलि जेतथि, जीवनमे पापे पाप रहत। नीक लगलनि, सबगोटे गोवर्धन जी के पूजा करैके लेल विदा भेलथि और सबगोटे गिरिराज धरण भगवान के पूजा करे ले जाए। गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन। भगवान दिव्य पूजा करेलखिन गोवर्धन भगवान के, 7 कोस के परिक्रमा सब गोटे केलथि, वेदवादी ब्राह्मण के बजा के यज्ञ केलखिन, हवन केलखिन, 56 भोग। गोवर्धन जी प्रकट भऽ गेलखिन। गोवर्धन जी के द्रोणाचल पर्वत के पुत्र छथिन गोवर्धन जी। गर्ग संहिता में बड़ वर्णन छै। स्पर्श मात्र से अनेकानेक ब्रह्महत्या दोष समाप्त भऽ जाइ छै। अजय गोवर्धन जी के एक बेर परिक्रमा कऽ लै छै, हुनका 84 लाख जोनी में भटकऽ नहि पड़ै छै। एक बेर यदि अहाँ परिक्रमा अहाँके देखियौ ने, गोवर्धन जी में महात्मा सब दंडवती परिक्रमा दैत रहै छथिन, खोह बना के रहै छै ने। गोवर्धन जी प्रत्यक्ष साक्षात भगवान छै, सबक मनोकामना के पूरा करै छै। सब गोटे बड़ा प्रेम भाव से पूजा केलखिन, गोवर्धन भगवान प्रकट भऽ गेलखिन। रामावतार से भगवान के दर्शन के व्याकुल इंद्र के जखन पता चलनि तऽ कोप कऽ देलखिन। सांबर तक मेघ के बजा कऽ, ऐ नंद बाबा के लल्ला के की होइ छै, हम भगवान छी, पूरा ब्रजमंडल के डुबा दियौ। भयंकर आंधी तूफान, बरखा, ठनका, वज्रपात, भयंकर महाराज जल के बरखा, त्राहिमाम त्राहिमाम भऽ गेलै चारू दिस। सब दौड़ गेलखिन भगवान के शरण में, कृष्ण कृष्ण महाभाग त्वन्नाथम गोकुलम प्रभो त्रातुम अर्हसि देवान्नः कुपिताद भक्त वत्सल। हे नाथ, ब्रजमंडल के रक्षा करियो, ब्रजमंडल के रक्षा करियो सरकार। भगवान तुरंत इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोबर पुरिया उंगली पर भगवान देखे देखे जय जयकार करे भगवान संपूर्ण गोवर्धन पर्वत। बोली प्रेम से गिरधारी भगवान की जय हो, गिरिराज धरन भगवान की जय हो, गोवर्धन नाथ की जय हो। भगवान क्या उठेलखिन गोवर्धन पर्वत? भगवान अगर ताकि दैथिन तो इंद्र तो सबटा सिस्टम गड़बड़ा जीते, लेकिन भगवान ई देखेलखिन है जे अपना भक्त के लेल भारी से भारी संकट उठबै हम तैयार छी, लेकिन हमरा रहे तो हमर भगत के किछु नहीं भऽ सकै। न मे भक्ता प्रण। अतः ओ गोपी सब जे बुधियार सब रहे, साउस के आज्ञा माने वाली सब, जखन गोपी सब भगवान के प्रेम में व्याकुल भऽ जाइ छथिन तऽ साउस सब एक बेर मीटिंग केलकै अहाँके वृंदावन के साउस, तऽ ई तऽ एनामे जुलुम भऽ जेतौ, घरे उजड़ि जेतै सभक। आब जे नवकी कनिया सब अबै छै तकरा जे मुँह देखाइ देले जाइ छै तऽ कहै छै कनियाके जे नहि मानबह तऽ नहि मानिहा गपके, लेकिन एकटा गप मानि ले की कनिया के की नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया से नजर से नजर नहीं मिले भैया। नजर बाजर से हमने नजर चुराते नजर को देखा। एक बेर जे केओ ताकि दै छै हुनका दिस हुनके भऽ जाइ छै जीवन, ओकर तहस नहस भऽ जाइ छै। बुधियार कनिया सब जे साउस कहलथि हुनकर बात मानी गाँठ बान्हि लेलकै तऽ घोघ कतऽ तक, तऽ ठेहुनसँ नीचा तक। भगवान अबै छथिन जाइ छथिन लेकिन केओ नहि तकलकनि। आइ भगवान वएह दुआरे इन्द्रके इशारा कऽ देलखिन बेसिए बिहार कऽ दियौ ढङ्गसँ। आइ देखै छियै घोघ कतऽ जाइ छै, जानक डोर डरसँ कतऽ भैंसुर कतऽ ससुर। जहन डर होइ छै भूकंप अबै छै तऽ तखन मानै छै लोक, जएह भेटल तकरे पैर पकड़। ओ घोघ तोघ चलि गेलै, हहल फुहायल एलै सबटा। तखन जे श्याम सुंदर के दर्शन भेलै, बंशी विभूषित कराण नवनीर दाभा पीताम्बरा दरुण बिंब फलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखादरवीर कृष्णात् परम किमपि तत्वमहं न जाने। भगवान के जे सुंदरता छै, भगवान के जे रूप माधुरी छै, ओ देख कऽ गोपी सब अचेत भऽ गेलखिन। जब जुलुम भऽ गेल, हम सौसक गप किया मान, हे श्याम सुंदर हमरा क्षमा कऽ दिअ। भगवान कहलखिन वएह दुआरे तऽ दर्शन भऽ रहल है, दर्शन करू दर्शन करू। आब तऽ सब व्याकुल भेल भगवान के सेवा में नाचऽ लगलखिन, गाबऽ लगलखिन भगवान के सेवा में। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद, राधा रमन हरि गोविंद जय जय गोपाल जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद, रमन हरि गोविंद जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, श्यामा राधे श्यामा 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 राधे सब गोटे ठाढ़ भऽ जाउ, ठाढ़ भऽ जाउ। राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम श्यामा राधे राधे। सब गोटे अपने अपने जगह पर आबे, आगू पाछू नहीं हो रहै छै। अपन जे रिजर्वेशन सीट के छोड़ि देबै तऽ की हैत? स्थान भ्रष्टाह न शोभ। श्री बांके बिहारी तेरी आरती। भक्ति गाओ, बांके बिहारी।